बाबा चल एकरा सीधा कटवा। हाँ, सीधा। देखिया। अरे बा- ए बाबा, बा- ए मालिक ये बचा ले ए मालिक ये आरो की ने मालिक तऽ मारि खा के गेलो तोरा अकेला छोड़ि देलको आ मालिक के खूब पता नहि तऽ खराब लेलियै आ ओते गोलो लगा लेलियै पता से कथी हेतै पता तऽ तुरन्ते जरि जाइ हइ आ मोन है कनि जरना कतौ तोड़ि लैती देखै छियै गाछ आरमे जरना हेतै ने तऽ तोड़ि लेबै जाइ छियै देखै लए पता तऽ राखि देलियै अरे बुझाइ छै गाछ की गिरल है आमके बुझाइ ई जरना जे लऽ जियौ ने तऽ 6 महीना तलिक जारबै तबो नहि सस्ते एकदम मालिक है गाछके मालिक जे है से बड्ड हरामी है हरामी है ताहि लए की लए पटिया लेबै आ जरना तोड़ि लेबै बाप रे बाप कते जरना है दैया दैया कते जरना हम लऽ जियौ तऽ बुझाइ साल भरि जारबै तबो नहि सस्ते देखी तऽ आमके जरना ने बाप रे बाप लेकिन मालिक नहि कतौ ने नहि फटसिना लऽ जाइ छै फटसिना चलि जेबै ओना केहन एगो हमर पोता किने बड़ नंग टहबा छै ई तऽ हमरा की ने की कऽ देतै लेकिन कते जरना है ए छाड़ी आर आ ना गे जरना ले या ना जल्दी या ना नहीं अभी ठीक है अंदर बुझाइ हमरे ला ई मालिक हमरे ला छलै जरना गिरा देले ओबो ने एबो नहि ने करे है ओबो करते करी के बात कथी तऽ देखे में कारी कोयला आ तऽ स्नो पाउडर लगा कऽ अब कुछो लकौते ने तऽ ताले औतो ताले हम भागि जेबै ओहो देखै छियै आमे के जरना है अगबे ये माछ भात बनबेबै तऽ सब सब जरतै ई ढेंगरी जे हमर घरवला अबितै ने तऽ कहतै मोटका ढेंगरी लऽ जाइ लए हमरा तऽ उठबे ने करतै कते मोटके हाँ मालिक के समारू कि कुत्ता के कुर्सी के समारू हाँ तो कुर्सी के हम समारू हाँ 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 कुर्सी के समारू कि कुर्सी के समारू और हाँ हाँ अस्थिर से अस्थिर से अस्थिर से हाँ हाँ और हाँ कुर्सी चल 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 हाँ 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 आरो साहब कहू खुद हाँ हाँ यो मालिक यौ ए कतऽ गेलियै यौ तू कैला ए कते कुत्ता खा लेलकै ने हमरा न समरैया की करबै अइला तू कैला तऽ चिचियाइ छै आँय? अब की करबै हमरो न समरैया ने कुर्सी सम्हारा लैया ने मालिक के सम्हारा लैया तोरा ओनाहिते ने मालिक के सम्हारल की अबै छौ करबै आँय आ उ कैला तऽ चिचियाइ छै ओ बहुत ही खा रहल छै बुझलियै बम बम करे छै रो 2 किलो मुर्गा देने छलै खाली देलही ए खा गेलही 2 किलो 5 किलो खा गेलै 5 किलो आ दूध पीलकै हाँ सब किछु पी लेलकै दूधो पी लेलकै अच्छा और सब बता खाना भेलौ सब मालिक ठीक छै सब ठीक छौ हाँ देखी बुलंद ने, छै आ जेसीबी से जे कोरबो नहि छलै आइयो नहि एलो जेसीबी वाला पूरा मारि ढल जाइ केना कोरलको काल्हि यौ मालिक की कहब आब हम हुनके सेवा हम कऽ दै छी की करबै अखन तक जेसीबी वाला नहि एलै की करबै फोन नहि केने छलियै फोन तऽ 10 बेर 15 बेर केलकै यऽ अब दे ससुरा के बुझलियै, पाइ आब कटबै की तबे करबै? बुझतै पाइ जे जेसीबी वाला कटबै ने हाँ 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 तबे बुझतै अरे ओने फट फट के आवाज के आबे ओना कट के आवाज है बुझलियै हम एनहर तकै छियै मतलब कन्ना कोरलकै नहि कोरलकै तऽ कनि रामा हाँ यौ मालिक सुन ना हाँ कनि उन्हर देख के आ तऽ जरना हाँ तऽ हम देखे देखने आबै छी हम देखने आबै छी जो जो देखने आबै छी हम ए मालिक ए जुलुम भेल यौ हाय ए मालिक कोन फुटा है ए मालिक जुलुम भेल दौड़ के ए दौड़ के जरना लिया देना ए मालिक ए दौड़े जुलुम भागे अभी यौ यहाँ जरना हुराइ ए जुलुम भागे सबटा जरना तोड़े ले जाइ छै यौ ए मालिक ए मालिक दौड़ के ए दौड़ के के नहीं तार ए मालिक दौड़ के यौ जुलुम कथी भागे भेलो रामा ए देखे सबटा जरना बिछने जाइ छै के ए देखे नै छियै भैया हे देखे नै छियै तब हम कहै छै पट पट के आवाज कैला आबे रामा देखी देखियौ रोक ने रोक सब। रोक दो ए ए ए ए जरना छी बाप रे बाप मालिक के जरना छै हमरा हैं? मालिक हमरा के गुलाम नौकरिए कहीं छोड़ा के नहीं हमरा हमरा नौकरिए छोड़ा देती कथी मान ले देह मार नहीं मालिक हमरा बजा लगते खिसिया लगते अरे बाप रे बाप ए अहाँ के तमीज है कि नहीं है मालिक बजा लगते बाप रे बाप जरना राखो जाना रखो तब जाना हम रखो कहै- जा एहनो कोई बात भेल ए ए जरना उठेलू। है, जरना हमर उठेलू। जरना जरना उठेलू, जरना उठेलू, जरना उठेलू। उझाल उझाल उझाल। बोला जरना उझाल, कथी को उझाल रे? सुनू ना। तोरा बाप के लगाव छै की? कथी हमरा जरना जरना कथी है? कोई ने कुछ कर सके, बुझलिए कथी कि है ने? तोरा? नहीं उझाल जरना सके, हम- बुझलिए कि ने? जरना जरना उठेलू। जरना नहीं उझालू। अरे कैसे औरत? जरना उठेलू। हम जरने ए छोड़ो ना, छोड़ो ना। ए, बेसी अथी नहीं तू कर। जरना लगा तो हम पथिए लगा चल जाइ छै। चलू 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 मालिक। बचेला। जाइ छु। चलू चलू। हे, बचेला। चलू चलू चलियो कोई मालिक। बा कहीं के नहीं त। बचाओ। चल ना। ना कहीं के नहीं त। ए रे रामा, हां। अगरा जबरदस्त औरत हो। जबरदस्ती क्या न रहब? चल अगरा रूसी से कटवा। हां, सीधा कुत्ता से। 5 किलो रोज दूध पिए है। हमरा कटबै के? ए कुत्ता ना कटाओ ना। खोल दे रस्सी। खोलबै। ए, खोल खोलियो, रस्सी। खोलियो, जाओ, जाओ, खोलियो, जाओ। खोलबै। खोलियो, कोई फुट्टा कहीं के नहीं त। खोलबै। हमरा जरना में कथी है? हमर सबके गाछी में जरना लै छै। आई के बाद तो हमरा कालम गाछी में घूर नहीं सके छै, देख बुझलिए? लेबै, काल्हि एखन आ जेबै, पूरा जरना ढो के लऽ जेबै। की कह, बाप ने कुछ कर सकत? ए मालिक लो। ए ढकेला। रे रामा, ना, हाँ। ले। ढकिया। अरे ए बाबा, ए मालिक, ये बचा ले। ए मालिक, ये ये मालिक। कथी बा कहीं के नहीं त? ए मालिक यो। ए मालिक यो। बिटना कहीं के नहीं त। एहन जबरदस्त औरत बाप रे बाप जिंदगी में पहली बार देखली। जान बचा के भगली। जान बची तो लाखों उपाय, बस जान बची तो बकरियों बहा के खाब। जाइ छियन तो जरना जरना लऽ गेलै तऽ लऽ गेलै, ए मालिक। लइए जात है। यो। की भेलौ? यो हाथ में अपना भाग जाइ छी। चल जल्दी भाग ना। खून कटलकै, वो अबै मार छै तऽ देलकै। जल्दी भाग ना। खून कटलकै। रौ यो रामा, रौ रूसी कतऽ रहलौ? रूसी रूसी हमरा रहि गेलै। रे वही जो ओकरा केना छोड़ि देलियै? तऽ चलू ने लाबे। हम जेबै फेर हमरा मरेबे। ना, हम तोरा अपने खातिर चल। हमहूँ मारि खाओ। ना, मार नहीं खेब, हम अपने चलाबे। चलू। चलू। रूसी के देख लेते, चल। चलू। भाग। कहाँ दिना हमरा ने जरना लिअ देब। हम तऽ केहन केहन आदमी के गाछी में से मालिक बैसल रहे आ मालिक के गाछ में जरना तोड़ि लै छियै। गोंगा के पोता कहीं के नहीं तऽ हमरा जरना नहि लेत, वो भी हमरा। रखी ओकरा जे छोड़ि के गेलै मुंटा एक केहन मारू कि ने? मालिक तऽ मारि खा के गेलो, तोरा केला छोड़ि देलको?